यदि अचार के शौकीन छी तऽ ई अचार के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। ई अचार बहुत टेस्टी बनै छै आ हेल्दी सेहो होइ छै। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम कोरोना के अचार के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। एकरा बहुत जगह कोरोना या तऽ करोदा भी कहल जाइ छै। जगह अनुसार अलग अलग नाम से जानल जाइ छै। कतौ कोरोना कहै छै तऽ कतौ करौदा सेहो कहै जाइ छै। अहाँ सब कथी नाम से जानै छियै के से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई अचार बहुत टेस्टी होइ छै आ बहुत हेल्दी होइ छै। भरपूर मात्रा में एहिमे विटामिन सी पायल जाइ छै, जाहिके कारण से ई स्किन के लेल भी बहुत नीक होइ छै। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। अखन के सीजन में ई बहुत आसानी से मार्केट में भेट जाइ छै। एतऽ हम आधा किलो लेने छलहुँ हँ ई कोरोना। एकरा साफ से पानि से धो लेलियै, ताहिके बाद एहिके हम सुखा लेब एक दिन के लेल रौद में, जैसे कि एहिमे कनिको मॉइस्चर नहि रहतै। ई अचार के दू तरीका से बना सकै छी, एकटा रौद में सुखा कऽ तऽ एकटा लोहिया में पका कऽ सेहो बना सकै छी। ए तऽ हम गैस पे पका कऽ बनाबऽ जा रहल छी। सबसँ पहिले तऽ एहिके हम नीक जकाँ से रौद लगा लेलियै एक दिन के लेल। एक दिन रौद में सुखा लेला के बाद एहिके हम दू टुकड़ा में काटि लै छी। एकर हल्का कलर चेंज सेहो भऽ गेल छै धूप में सुखेला के बाद। एहिके बीच से हम बिया निकालि लेब। एना कऽ बहुत आसानी से एकर बिया निकलि जाइ छै। एकर बिया में हल्का कड़वाहट रहे छै। यदि बहुत अजोर छै तऽ नहियो निकालबै कोनो कोनो में बिया तैयो चलतै। एखन हम सबके दू टुकड़ा में काटि कऽ एकर बीज निकालि लेलहुँ हँ। आब ई मसाला तैयार कऽ लै छी अचार में देबऽ के लेल। मसाला में तऽ हम जीरा, धनिया, सौंफ, मंगरैल और जमाइन मेथी लेने छलहुँ हँ। एहिके हम हल्के भूजि लेब जब तक कि एकर हल्का कलर चेंज नहि हेतै ताबे तक। देख सकै छी 2-3 मिनट तक भुजला के बाद एकर कलर चेंज भऽ गेल छै। एहिमे से बहुत नीक सेंट आबि रहल छै। बस एते भूजऽ के छै मसाला के। ताहिके बाद एहिके हम निकालि लेलहुँ हँ एकटा प्लेट में। आब 1.5 चम्मच सरसों राखि कऽ सेहो हम एहिके गरम कऽ लै छी। एहिके हम जस्ट गरम करब, सरसों के बेसी भूजऽ के नहि होइ छै। ठंडा भेला के बाद ई मसाला के हम मोटे से पीस लेब। ताबे एम्हर हम लोहिया में 4-5 चम्मच के लगभग रखलहुँ हँ सरसों के तेल। तेल नीक से गरम भेला के बाद एहिमे हम राखि लै छी जे ई करोना के हम बिया छोड़ा कऽ रखने छलियै से। 1.5 चम्मच राखि लेलहुँ हँ हल्दी पाउडर, 2 चम्मच और आधा चम्मच रख लिअ एतऽ हम नून। अचार में नून कनि बेसिए पड़ै छै, ताहि दुआरे नून बेसिए राखब। ई बहुत खट्टा होइ छै, नून पचा लै छै। गैस के फ्लेम एकदम लो कऽ कऽ एतऽ हम झाँपि कऽ छोड़लहुँ हँ 4 से 5 मिनट के लेल। 4 से 5 मिनट के बाद एहिके उघारि कऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी एहिमे कते पानि छूटल छै। ई नीक जकाँ से सिद्ध भऽ चुकल छै। आब हम 2 चम्मच राखि लै छी एतऽ ई मसाला जे हम तैयार केने छलहुँ हँ। एहिके हम मोटे से पीस लिअ। देख सकै छी अचार में मोटे मसाला नीक लगै छै, ताहि दुआरे एतऽ मोटे मसाला पीस कऽ राखब। ताहिके बाद एहिके चलैबते 2-3 मिनट के लेल आरो पका लेब, जब तक कि एकर पानि पूरे सूखि नहि जेतै ताबे तक। अचार पकबैत काल गैस के फ्लेम एकदम लो राखब, जैसे कि अचार जरे नहि। आ एकर पानि जब तक नहि सुखतै तब तक एकरा लो फ्लेम पर नीक जकाँ से पका लेब। अचार के 10 मिनट तक पकेला के बाद गैस तऽ हम ऑफ कऽ देलहुँ हँ। जब ई ठंडा भेलैए ताहिके बाद एहिके हम एकटा बाटी में राखि लेलियै। ई अचार के अहाँ कोनो भी शीशा वाला जार में भरि कऽ राखि सकै छी, साल भरि तक खराब नहि होइ छै। ओना तऽ ई अचार एते टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै जे साल भरि चलबे नहि करत। ई अचार के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। बहुत आसान छै बनेनाइ आ खाहू में बहुत टेस्टी होइ छै आ हेल्दियो होइ छै। यदि अचार के रेसिपी कनिको नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथे कोनो किसिम के सलाह सुझाव और कंफ्यूजन रहल हैत सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। चलू तऽ आब फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।